कहबो गे? अगे दाइ, की कहबो? हमर बाबू बूढ़ छै, केना होइत हेतै? रास्ता तारा नहि हेतै। बूढ़ सूढ़ छै भाइयो आर, तऽ हमर तेहने छै तऽ कहतै जे नाना जाइ छै एक रत्ती गाड़ीसँ। बहिन आर देखऽ तऽ भायके झड़क लगै छै। काम आर भए गेलै, जाइ छी हम खाना बना लै लए, हमर बाबू आबैत हेतै। धगा खाना आर बना लै छी, भिंडीके तरुआ बना लै छी, आलू आरके भनसा कए लै छी। जाइ छियै, पहिने दूधे आनि लै छियै। गामवाली दीदीके कहने रहियै एक डिब्बा दूध दै लए। हमर बाबू एतै ने तऽ खाली चाइए बुढ़बा टबकल रहै छै। जाइ छियै दूध लाबि लै लए। एतै बाबू तऽ पहिने बैठैसँ पहिने तऽ चाइए मांगतै। बाप रे बाप, तब कहै छै से बेटा बेटीके लगमे बियाह करी, दूरमे बियाह नहि करी। तते गाममे अपना बेटीके बियाह कए देलहुँ, चलते चलते थाकि गेलहुँ। और एक हमर बेटा और कपर जरुआ जे छै, कहलियै रौ बा, कनी दूरा दए याद हो पेड़ा के, नहि दए एलै। और देखियौ ने, चलैत चलैत थाकि गेलियै। और एकटा जे रास्तामे जे नदी जे छै, टपऽ जे लगलियै तऽ बानर और तते खच्चर पनी के, तते बानर तऽ बुझिते छियै कते खच्चर होइ छै। और गेलियै जहाँ टपऽ जे लगलियै, पाछूसँ बनरा सार मोटरिए लए कऽ भागि गेलै। और ओ बनरा के रेबा रेबा लगलै तऽ ओ बनरा ओने लए कऽ भागि गेलै, ओने लए कऽ भागि गेलै। आब की केलकै नहि केलकै, चौथा नहि छै। रसे रसे जा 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 एकटा गाछी रहलै, गाछी टेप लेबै, तकर बाद चलि जाउ अपना बेटीके ससुरा। फोन तऽ हैया लगै छै लक्षण, चलि एलियै। आब कनिए दूरा रहलै, आब चले चले चलि जेबै। जाइ छी। आहे तोरी, अपना दाइके घर पर तऽ चलि एलियै। इएह छै हमरा दाइके घर। आह, तते थाकि गेलियै ने, चलि एलियै। आब तऽ चलि एलियै। दाइ गे, गे दाइ, छह न गे, गे दाइ, सुन न गे, थाकि गेलियै। आहे रे तोरी भाला, दाइ, गे दाइ, छी न गे, अगे दाइ, केना छी? खाना तऽ बनि गेलै, बड़ी मेहनतसँ बनेलियै। हमर बाबू आबैत हेतै कि की? दालि भए गेल छै, उतारि लै छियै। ओसरा ओसरापर बैठ कऽ कनि ठण्ढेबो करै, तब इन्तजार करै छी, हमर बाबू आबै छै। सब चीजसँ तऽ निचेन भए गेलियै, आब बैठ कऽ बढ़िआँसँ बाबूके इन्तजार करबै। देखियौ, हमर बाबू अखन तक नहि एलैए। खाना आर तऽ हम सब चीज बना लेलियै। बूढ़ सूढ़ छलै, रास्ता पेरा गिर पड़लै कि केना भेलै? हमर बाबू अखन तक नहि एलै। देखै छियै, ख्याल देख कनि खला आओर। दाय गे, अगे दाय, छी ने गे? हमर दाय तऽ बजबो ने कहै छै, लगै छै बाध हो बाध बन चलि गेल छै। अरे थाकि गेली चलैत चलैत, बूढ़ पुरान की कहब। अगे दाय, छी गै? हमर बाबू एलै। अगे दाय गे। बाबू हौ। अगे दाय, दाय गे। ई छत्ता राखि दे। अरे अगे दाय, थाकि गेलियो गे। बाबू। अरे दाय गे। बाबू, बाबू। अगे दाय, अगे की कहबो गे? अगे दाइ, की कहबो? बाबू बैठो, बाबू बड़ा आबै छै। ठीक छै। बोरो न देलियै बाबू के। की कहब, एकटा बेटी भगवान देने यऽ। अरे बाबू, एकटा बैठा। बेटा देने यऽ। ठीक छै बेटी। बाबू के पानि दै छी। एकटा भगवान एकटा बेटा बेटी देने यऽ। बेटी तऽ बुझिते छै बापके कते दुलारू होइ छै। आ तते दूरमे छै ने, तैयो चले चले की कर, बेटी कहै छै मम्मा। अरे ले बाबू पानि। नीचे रह, नीचे रह, नीचे रह। आ बैठ दिया, बैठ। पैर धोई, पैर तऽ धोबे कर, बैठ। बाबू। हाँ बेटी। माँ के केना छौ समाचार? दाय बहुत बढ़िया छौ, की कहबो, माइयो तोहर बूढ़े भए गेल छौ, जना तना जे जत जो काज छौ काम करिते खुट आ खुट भैया करिते। भौजी केना छौ? की कहबो, भैया के कहलियौ कनि बौआ बौआ कनि दूरा पहुँचा दे। तोहर भौजी तऽ बुझिते छी केहन छौ। आहो बाबू। कहलकै कि नहि जेनाइ तेना हेतै, जते अपन बुढ़वा अपन पाइ देले, अपन जेना हेतै तेना जेतै। आहो बाबू, हम हाँ। जे रहियै तऽ भौजी के एते काम धंधा कए दै छलियै तऽ भैया एते मानै छलै। जहिया से भौजी एलै तहिया से हमरा पर अथी करऽ अगर लगलै। दाय, की कहबो, सबके वएह हाल छै। बहु जाबर बियाह शादी नहि भेल रहै छै ताबर ठीक रहै छै, बियाह शादी भेल रहै छै ककर के रहै छै नहि बुझै छी। तोरा आधो बुरा नहि ननेलक? नहि नहि एलै, कहुना कऽ दौड़ैत कहुना कऽ चलैत चलैत एलियै, थाकि गेलियै दैया, थाकि गेलियै। बैठा बाबू, हम चाय बनेने आबै छी। ठीक छै, चल बेटी, नहि आ चाय बना कऽ। चाय बना दै छियै, चाय धए दै छियै तऽ आब पानि गरम हेतै। हँ बेटी। हमरा लिए इएह सनेस लए कऽ एलऽ माँ, इएह बना कऽ देलकऽ। चिफरी? इएह तऽ कहै छै हमरा अरे जारना दाइ, नहि चिफरी छलै। कतऽ से लागि गेल? इएह कहै छै हमरा जारना नहि छलै, इएह देलकऽ माय। गै दाइ, अरे हमरा सामने मे तोहर माय दोकान से लाबने रहे दालि और तेल और एक चंगेरा बना कऽ देने रहे हमरा सामने मे, खीरो देने रहू। ई चिफरी हमरा खाए नहि चलै छै गे। अगै दाइ, एकटा गप बुझली? की भेलऽ? अपना गाम से जे आबै छी ओहि गाम के बीच में पाँची जे पड़ै छौ। ओ पाँची? पाँची। हँ। ओहि पाँची पर कते बानर रहै छै। ओहि पाँची में हम पानि रहै बहुते, बुझली? और राखि देलक हमर। ना, धोती खोलि कऽ धोती रखलियै, बुझली? और बानर जे एलै धोती लए कऽ भागि गेलै, और धोती के पकड़ल, धोती के लेले जे खिंघार बानर के चंग मोटरियो लए कऽ भागि गेलै। एहिके मुताबिक लगै छै हमरा मोटरिये मे ओहि टाइम मे हेर फेर केलकै गाय। ई बानर देलकै? अगर लगै छै सार बनरा सब पूरी खा लेलकै, चिपरी बान्हि देलकै बुझै दुआरे। आहो बाबू, हमरा हमरा एते लगै आशा लगा कऽ बैठल हमरा लगै छलियै। छै ओहिठिना गड़बड़ केलकै बानर। हमरा मनमे कते दिक्कत भेल, हम कहै छियै कि किनसे हमर भौजाइ ने एना केलकै। नहि गे दाइ, तोरा मायमे तोरा भौजाइमे कोइ गलती नहि छै। लगै छै लक्षण हमरा बानरे तखन ओहिठिना केलकै। अगे दाइ। की कहै छ बाबू? ला, किछो बनेने छी तऽ खा लाब और हम चलि जाउ, हमरा काम बहुते छै घर पर। बाबू। हँ। देखै छ रौदी कते कए देने छै, एक चूरू पानिके आशा नहि छै जे लतियो फतियो रोपलियै कतौ किछो नहि फड़ै छै। खाना तऽ कुछ बनेबे नहि केने छै। नहि बनेने छी? नहि, हम कहलियै हमर माँ सब चीज भेज देतै, तू लए कऽ रह चिपरी। जा, चल की करबी। अगे दाइ, घरमे बसियो भात और नहि चल ने, बसियो भात और कनि कचका मिरचाइ देबी तऽ हम खा लाब और चलि जाउ। बाबू। हँ। बड़ी नीक पूरी लए कऽ आयल छै। हँ। इएह खा लेबै। नहि दाइ, रहऽ दही, हम जाइ छी रस्तेमे नाश्ता किछो खा लाब और चलि जाउ। जा दे दाइ। जा। हमर बेटी केहन छै, गोरो नहि लागलकै। कहलकै जा, हम कहलियै जाइ छी तऽ कहलकै जा। की करबै, जाइ छी।